बौआ के मामी हजमर तोहरे देब। हट कथी हट, देखो एहन बात नहीं बाजू। ये की भेल? की भेल की भेल, हम अतक भारी बुड़बक छे केरा जे हद मन बौआ के मन मामी बोलू ओकरा ला हम छे। हाँ, हम छे हम। ये बौआ हम सबके विध होइ छै, समझैयौ नहीं। यौ ठाकुर जी, हाँ। बौआ के मामी हजमा तोरे देबौ रे। अच्छा। अहाँ जे नहीं राखब कि ने, हाँ। तऽ उ तऽ हमर सरोजनी है, हमरा बौआ के अच्छा। मामी तऽ हमर सरोजनी नहीं भेल। हाँ, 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 हाँ। अहाँ नहीं ले नहीं राखब अच्छा। तऽ हमरा आपस कऽ दे। नहीं तऽ अहाँ दोसर कहियौ, दोसर कहियौ। ओना का कूद कऽ अबै छी बैंक जकाँ। गे बौआ। की कहै छै माय? गे सब लोग के मुड़न भऽ गेल है, अपने बौआ एगो बाकी रहि गेलो। आँय? हाँ। बाबू कतऽ गेलो? गे कोनो दूरा- चिन्ता? आँय? बाबू दूरा पर। कोनो चिंता हो? गेल हजमा के बोलाब। ए, कोनी गेलियै? कथी कहै है? गे कोनी गेलै मर्द बा? कथी कहै छी अहाँ रे वाली? कथी करै छी आर रे वाली, कथी करै छी आर रे वाली? देखने छी गाँव में की सब होइ है? तऽ देखै छियै तऽ फनढोरबा बेटा के मूड़न भेलैया, सुखलाल बेटा के मूड़न भेलैया, माछीलाल बेटा के मूड़न भेलैया, अपनो बौआ के विचार। 10 घर में गेल छलियै, सबके मंगा के ले लिअ, चाची के, दीदी के, काकी के, कि चलो हम बेटा के मूड़न है, एगो दो गीत गा देबै। अहाँ कोनो चिंता है? चिंता न है, राइते कहली तऽ हम हजमा के कहि एलियै, आज अभी तक नहीं एलियै तऽ हम कथी करियै? ये हजमा भैया जाउ न, हजमा के बोला के लाउ न, उ छोरो के लाउ न, ई सब खियो पियाबै न, नाश्ता पानी चाह देबै कि नहीं? गीत गाने वही ना भऽ जाइए। नहीं सब होते कि मूड़न के बाद न होते सब। हाँ। कि पहिने करा दिया। ये हजमा ला पहिने आ जाउ न। हाँ तो जाए छी, तबे अहाँ सब ओरिया पोरिया के राखू। कथी सब? आँय? कथी सब? आ जे मूड़न के चीज लोग ई से सब नहीं धरबै। गे बौआ। की कहै छै माय? सामान सब कहिया हौ? घर में गोसाई वाला घर तो में। सब लाग जो बाप के भेज दही, बाप के कहीं जाए लगी। अच्छा चलू हम जाए छी। जाओ। हजमा घरे। जाओ। आ भऽ सके कहीं रास्ते में मिल जेती तऽ आरो बढ़िया। हाँ, हाँ, बात तो बढ़िया। हे कहबै सामान ला बढ़िया बढ़िया छुरा चिकन जका, हमर बेटा जे कानलै तऽ घिना देबी हम। पहिने तू घिना ले, कुछो भेलो नहीं आ पहिने घिनाइए ले। अहाँके तोहर चाहिले ये हो सब अहाँके दिन के। समझा देलियै। समझा देलियै की? सुने का छी, हेलो। कथी? सुने का छी, चिकन चिकन गीत गायब, चिकन चिकन चुनमु चुनमु चुनमु। तो हम गाबी कि अहाँ सब गाबै? हम गाबै चिकन चिकन चुनमु। अच्छा चलू, छड़ा के भेजू टुनटुन के। अच्छा भेज दियौ। रे टुनटुन माछ रे। कथी कहै छ? ई केस जे एते टाटा भऽ गेल हौ, आइ मूड़न हो तोहर। हाँ। तोरा इहो पता न हौ? नहीं। अरे राइते से हमरा घर में गुलगाल होइया आ तोरा पता न हो जे मूड़न हो तोहर। हमर मूड़न होतै? हाँ। ए हमर मूड़न होतै तऽ यही ना कह का सबके देखबै ने, हमर दोस्त सबके जे भेलै तेनाहिते कहै, कहीं तोर बाप मतार नहीं मूड़न करा दै हो। अच्छा आइ तोरे मूड़न करबी छियै। हाँ। तू जो घरे। हाँ। हम जाइ छी हजमा लग। हाँ जाइ छी हम। हाँ ए जो घरे जो। बैठ। हाँ। रे टुनटुन मा। कथी कहै छै माय? बैठ। बैठ रहली। ओए बैठबे। कहिया? आइ तोरा मूड़न हो तो मूड़न। मूड़न? हाँ केस कटा तो बाप गलो हाजमा ल कले मचे बैठल लगे कि माय बहन के बुला के ले लिया, ई सब गीत गाइन है। ई सब गीत गतै? सब गीत गतै तो बैठल ल। बैठल। बाप गलो वनी के बौआ अरे बस बैठ, अभी बाप तो बते। ई हजमा कह के कहलियै राइते आबेला, ई तऽ बड़ी खाली रहै है घरे में, कनिए लग घुसियायल आ मुहाइरे पर है गोरहा लगा लेने आ भीतरी पूरा खाली है। ओ ठाकुर जी छियो, यो ठाकुर जी। की बात है? यो बाहर आउ ना। की बात है? आ राति कहलियो से बिसरि गेल हो? राति कहलिए तऽ गुलगाल तऽ सुनने रहिए, लेकिन कतेक दिमाग पर ध्यान रखिए, बूढ़ पुरान भेल चलि जाइ छी ने। 12:15 भऽ गेलै। अच्छा। बौआ के मूड़न करबै के है आ पारा तकै तकै तते टाइम बीत गेली तब हारि गेली घर। नहि 2-3 गो दूरा पर छलिए जे मूड़न करा के अभी अबिते छिए। अबिते छी तऽ चलू हमरो बौआ के मूड़न कराबे के है। मूड़न कराबे के? हाँ, छुरा कैंची उ सब है जे कनि बढ़िया लऽ लेबै, नहीं तऽ एको रत्ती कहीं हमर धिया पुता ई है कलकै तऽ हमर आर्रे वाली ही बड़ खच्चर। अच्छा। उ तऽ सोझे कत नहीं बाभना हजमा ने हमरे नहीं गुदानी तऽ दोसर केकरा गुदानी। खच्चर से ऊपर गधा होई है, उ थोड़े है। अहाँ गधा छियै? कहै छी आरे वाली के। आरे वाली के कहलियै। चलू चलू, अच्छा, लेट नहीं ठीक है। करू। हम झोरा सब लेने अबै छी। हाँ। कैंची सब? हाँ हाँ, अपन सामान सब धर लू। अच्छा, ठीक है, ठीक। ओहि ला अच्छा, से धऽ चलो लै छी। चलो चलो। ठीक है, चलो। लेट नहीं कर। नहीं नहीं, लेट तो नहीं, नहीं करे के है। चलो। है कि चलो। नहीं? चलो चलो, लेट नहीं करे के है। ठाकुर जी। हाँ। चलू ना, लेट भ रहल है। आइए गेली, आइए गेली। आब कतेक दूरी से? बस बस, बुझियौ तऽ दरवाजे पर छी। अरे वाली छी। कोनी छियै? ई अच्छा। कते सुहरा के कहै है, हमरा तऽ मन करै ये। अबै छी। आयलखिन हजाम जी। ठाकुर जी एलखिन। हाँ। कोनी छथिन? या छै। हमरे सबके बिझा लेट भऽ गेली ने। हाँ, देखै छी गीत गाइनो सब सब कोनी बैसल है। छथिन? या। प्रणाम। नीके रहू, नीके रहू, आनंद में रहू। बैसल जाओ। बैसल जाओ। बौआ, बीच में बैठ, बीच में पलथी मारि कऽ। बिछाबऽ ना, बिछाबऽ ना। कोइ अबै सर? अही थामे, अही थामे नानी, बिछाबऽ ना। अथियो औजारो सब ओहि पर रखबै? नहीं, औजार हम अपने रहबै की। अच्छा ठीक है, लू बैसू। हाँ, ठीक है। बैसू, अही बौआ के मूड़न है। अयबा के है? हाँ। अच्छा अच्छा। बैठू बैठू। ई के हम कतेक मूड़न करते करते तऽ हम अपने थाकि गेल छी। यौ, केना बैठै छी? अरे बा, केना बैठे तऽ? एहने बैठी है। केना? हजाम चुकी माली बैठल, नहीं तऽ पलथी मारि के बैठल। ई तऽ अहाँ कछुआ जकाँ टांग फैला देलियै। चलत चलत की ना पाँव दुखा गेल है, गोर दुखा गेल है। ताहि लऽ के एना थुपकुर थुपकुरिया मारि के बैस गेली। ये थपकुनिया काटि के बैठी छियै? हाँ। अच्छा ठीक है, लू लू, अपन औजार सब धरू। थम थम, कनिका पहिले हमरा औजार सबके निकालि के बिछा लै छी। अच्छा, थम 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 बुआ, थम। हाँ, कनिका बिछाब, पकड़। अच्छा, निकाल निकाल के पहिले हम धरै छी। आह, सनहा छोड़ाओ। आह। चोद, ई कोन कोन औजार हजाम लाइल है? हाँ? कथी भेला? ई सब ई खुरपी बैगन कमाए के है, ई हंसुआ महींस के घास काटे के है। है, केहन बात बजै ई छ? गड़ासा कुट्टी काटे के, ये तो मूड़न करे के। ई सब कोन औजार है ठाकुर जी? ई सब जे है ने, हाँ जे ई पहिले जे है ऐसे छिलली। है कि ना, नया पर डिजाइन पहले ई नया डिजाइन पर हाँ। बनले या। आ वैसे जे बचते खुजते हाँ, ना, हाँ। ये डाके छील देबै। छील देली एकरा। ओ, अच्छा, आ ई जे है कि ना, हाँ। जे नमहर जकरा केस रहल हाँ। त पकड़ क आ सीधे। नहीं, हमरा नहीं करे के है, हमरा बचवा के मूड़न कराबे के। वहे बता दै छियो ने। अच्छा, उ से भेलै। आ ई जे है कि ना, से की कैली एकरा, मोछ काटि क दाढ़ी छाँटि देली। ऐसे? ऐसे। अच्छा। अच्छा, पानी मंगाओ, पानी मंगाओ। पानी गीत मंगाओ। गाओ हो तो अहाँ सब गीत गाओ। अच्छा, पानी लबै छी, गीत गबै छी यौ। अरे वाली गीत गैयौ। गीत गाबै छियै। गाओ। ए, रुकू ना गे बौआ। गीत गो गे बौआ, ओनी शुरू भऽ रहल है गे। अपना और गीत गो ना। अपनो सब गीत गो ठाकुर जी। हाँ। ओनी शुरू कयल जाओ। शुरू? हाँ। अच्छा, शुरू करै छी। आ बौआ के मौसी हजमारे तोहर के देबौ रे, हजमारे तोहर के देबौ रे, हजमारे धीरे धीरे कटिहे बलमी के सखी बौआ बड़ा दुलारू छथिन रे, हजमारे धीरे धीरे कटिहे बौआ के सखी बौआ बड़ा दुलारू छथिन रे, बौआ के मामी हजमारे तोहर के देबौ। हट, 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 देखो एहन बात नहीं बाजू। ये की भेल? की भेल, की भेल? हम अतक भारी बुड़बक छे। केरा? जे हद मन बौआ के मन मामी बोलू, ओकरा ला हम छे, हाँ, हम छे हम। या बौआ, हम सबके विध होइ छै, समझैयौ नहीं। यौ ठाकुर जी। हाँ। बौआ के मामी हजमा तोरे देबौ रे। अच्छा। अहाँ जे नहीं राखब कि ने, हाँ। तऽ उ तऽ हमर सरोजनी है, हमरा बौआ के अच्छा। मामी तऽ हमर सरोजनी नहीं भेल। हाँ, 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 हाँ। अहाँ नहीं ले, नहीं राखब अच्छा। तऽ हमरा आपस कऽ देब। नहीं तऽ अहाँ दोसर कहियौ, दोसर कहियौ। ओना का कूद कऽ अबै छी बैंक जकाँ। तऽ दोसर कहियौ। ए धौसा बैंक जकाँ कूदै छी। तऽ न, कहि दै छी तऽ। हाँ, गे बौआ गे। आ बौआ के मौसी हजमारे तोहर के देबौ रे, हजमारे तोहर के देबौ रे, हजमारे धीरे धीरे कटिए बलमी के सखी बौआ हजमारे धीरे धीरे कटिए बउआ के केस की बउआ बदुलारू छै। आ बउआ के मौसी हजमारे तोहर कथी कहलिए कथी या की भेल कथी कहलिए कथी कहलिए ए के बुआ के मौसी के विध होइ छै गाली या समझाइयो ना। चुप ना, हम कहि देलियै, आब हम समझब। अहाँ एकेटा मूड़न में अयलियै। नहीं नहीं, बउआ के मौसी अहाँ के महकैया कते के राखू बासमती चाउर महकैया हमरा से लागल। हां, बउआ के मौसी अभी कुमारे है। कुमारे? हाँ। तो हम कथी करे कुमारे? तो वो अहाँ के देत तो अहाँ जे नहीं राखब तो बउआ के मौसी हमर साइड भेल है, तो यहाँ नहीं राखब तो हमरा आपस कऽ देब। ये अच्छा दोसर ये एहन गीत गाबै छी सेहनता लागल है, सुनै छियै त छाती फटे छाती फटे कहाँ देलक। अरे कथी कहै छी हमरा नीक नीक गीत नीक दोसर का दोसर कहियो। आ बउआ के नानी हजमारे तोहरा के देबौ रे, हजमारे तोहरा के देबौ रे, हजमारे धीरे धीरे कटिए बउआ के केस की बउआ बड़ा दुलारू छै रे, हजमारे धीरे धीरे कटिए बउआ के केस की बउआ बड़ा दुलारू छै। आ पियर पियर धोतिया हजमा तोहरा के देबौ रे, हजमा तोहरा के देबौ रे, रे सिकिया तोर के सरिया तोरा हजमिनिया के देब। कथी की भेल? कोन हजमा गे? हजमिनिया के बोलू देब? ए अहाँ के देबू पियर उज्जर धोती हबे, हम दे पियर धोती चिकन, आ सिकिया कोर के साड़ी तोरा बहू के देत। चिकन साड़ी, चिकन सिकिया कोर वाला, चिकन सिक्की वाला। ये हम कह जानू त चिकन दिया ने कोई दोसर दिया बड़ी खराब हो जाय छै चकरा दूरा पर हम चलि जेबै मुरा। ए पचौआ के दूरा है, अरे पचौआ उर फारे वाली के दूरा कथू ने गावत रह गए। ठस ठस दबाव शुरू करू के बउआ चिकन से कटो, चिकन से। आ गोलका गोलका लड्डू रे हजमा तोहरा के देबौ रे, हजमा रे तोहरा के देबौ रे, गोलका गोलका लड्डू रे हजमा तोहरा के देबौ रे, रे हजमा तोहरा के देबौ रे, रे नमका नमका केरा तोरा हजमिनिया के देबौ रे। कथी कहलियै? देख लो कथी देख देखो, ये बात हमरा नहीं चाहिए, ये बात हम कहै छी बड़ खराब है। ओ खुदम थोड़ा हम तमाम मानते जाब हम। हां अरे सुनू ना, हम कहै कथी सुनू सानू? अहाँ सब केरा नहीं खाइ छियै? केरा हां खा ली छी। छठी मैया एहन है तकरा घौर के घौर केरा दी तो खा जाइए। आ यहाँ सबके केरा नहीं निक लगैया? नहीं केरा खाइ छी की तो वह कहलक केरा देबू हजमा के के देब गोलका गोलका माने सेब, नमका सेब, नमका माने केरा। रे कोन फुटा रे केन हजमा छै रे? नहीं नहीं अच्छा कोई बात नहीं रे छुछुरा हजमा कुछ छु ए जतेक देब की ना सब हम बान्हि लेब। बैठू। हां बैठे छी। आउ ना त मुरा करू ना। ए हजमा भागै छी। घड़ी देबै साइकिल देबै मोटरसाइकिल देबौ रे, हजमा मोटरसाइकिल देबौ रे, घड़ी देबौ मोटरसाइकिल देबौ। स्थिर से रगड़ियौ ना, सूख जाय है, सूख जाय है। बहुत दिन के केस है, जटिया गेल है, ओकरा स्थिर से रगड़ियौ ना। स्थिर से रगड़ियौ। हां त धोती हम पीस पीस के केस के रगड़ै छी। ए भगवान जमरी से बैठल रहै, जमरी बैठल है। ए हजमा रे मोटका मोटका ड्राइवर तोरा हजमिनिया के देबौ रे। ये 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 भाषा हमरा ना ना ये उठू। हां नहीं यहां बैठू, उठू नहीं हम उठू कहू ना, नहीं यहां बैठू ना, हम समझा दै छियै। ये खड़ा हो नहीं देख खवा तुम्हारे बारी के एकदम समझ लब। हमरा ये बात नहीं लगे नहीं मना ये भाई विध होय है ये सब हजाम के विध होय है, विध होय मतलब वो अहाँ के मोटका ड्राइवर जब वो हजमिनिया के तो लोग सब कतौ बात चिकन है बड़ बढ़िया तो न की ई खोरे हो जे वही जगह सब तरह मुरन करेबी, लेकिन हमरा ये हम सब यारा बारी सर मुरन हम बता के ककरो नहीं करेली। हम कहलियो हो रास्ते में हमर घर वाली बड़ खतरनाक है, कनी ओकरा ल हाँ। मोटका ड्राइवर उ पतरका जे ट्रैक्टर के ड्राइवर रह हाँ। तो ओकरा बदल देलको आ मोटका देतो त आर बढ़िया इंसान के केहनो खेत के जोति दे फिर उदे फिर उदे फिर हैं? ये वाला बात हाँ धतोरी के तो ये बीत हो यहाँ कूद कूद के अरे वाली अरे हमर घर वाले बड़ खराब बड़ खराब ले त एहन बात नहीं निकल आ रुपैया गनबै जखनो बड़ नि जजमान तहिन ठीक छै। ए बैठू ना। बैठे छी कि ना? बैठू चिकन से बैठू। ए अहाँ के ढेका नाम हमरा क्या? ढेका खोल देलक ए हमरा, ठाकुर ढेका जी खोलि देलक। अपने के नाम कहल जाओ नाम। हाँ। नाम कहल जाओ। हमर नाम है घर फोरन। घर फोरन। हाँ। ए ए बैठू बैठू बैठू। तोरा कोन बेहाबार गे हजमीनिया गे तोरा अजब खियाल गे हजमीनिया गे गे हजमा गे घास छिल छा हमारे घास छिली छा से खुरपी लके फट तू किदा नहीं गिरा नाला पकड़ के ले लियम छुरा ये ना के घास छिली है ना घास छिली कहाँ तू ना केस कटाई है रे बोले चुरमा छै। हां कथी होई हौ? हमरा दुखाय है ना के घास जगह कोटी हम केस देखो तो घास छिली उहे नहीं नहीं जहना हजमा करी तीन तोरा केस काटे से मतलब हो ना कटाला कटाला ये ना ना खुरपी लके कर छ अरे ना ना करी चक खुरपी आई तो नया बथो नया बथुरा हम बनवा के ले लिया तो ना छुरा एहन होय है केन होय त रे टुनटुनमा हाँ। रे बेटा हां गे my अस्थिरे छी हजमिनिया गेल घर निपा उई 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 देखो हम ना हम ना हम ना आबा थामू ना हिरा तोरी रुकू ना रुकू ना रुकू ना रुकू ना बैठू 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 हमरा जे हम बेइज्जती वाला बात नहीं हमरा निमन निमन नहीं नहीं ठेका बान्हू ठेका बान्हू। ठेका ए ना बान्हू। केला भगै छ तो आधा काटि देले आधा छोड़ के भगै काटि छी। देला आधा भगै छ आधा छोड़ के हमरा पसंद नहीं लगैया पसंद ई सब। नहीं। ठाकुर कहलक जी हाँ। प्रणाम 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 करिया हमरा मूड खराब कर के धऽ देलक। शुरू कर जाओ हम गीत शुरू करू। हाँ एम आई बहन शुरू करू। गेता ले गेलै हजमा अयगना से अयगना ताले गेलै हजमा अयगना से अयगना हजमिनिया के लय गेलै ओहे बाबा ना नहीं नहीं हम आदमी रहे वाला छी आप नहीं हम रहे वाला छी आप नहीं रहे वाला छी। हाँ, हमरा एकेटा वो हजमिनिया अपने कम दे दू नहीं हमरा ए थामू ना हिरे तोरी के रुकू ना। अरे ये बीद होई है दीद है ये दीद रे कोना बीज नहीं कह देबा तो बीद होई है रे मरकी वाला सब छै ठीक है सब तरह हम मुड़न खराब छी आ एहन बात हम नहीं देखै छी। अथिर कल जा जैसन पोखरी के कोन वैसन हजमा बहू के फोन। वही तक वही तक हम नहीं रहबो हम वही तक हम नहीं रहबो हम। घर के कोन कहलकै या घर के कोन घर के हाँ ओ ये बछड़ा भेड़ के कोन होन देखने छियै अहाँ? बैसू ना ना से हम कथी नहीं हाँ, देखने बैसू ना। छी। अच्छा बैठे छी कनका जल्दी करू जल्दी करू। जैसन पोखरी के भीतर वैसन हजमा बहू के चूतर। ए तोरा कहै छै ई केला कोटी चा रे नमहर का सर रहि गेल ई हजमा हमर सब केस सुनने छिले कोना करी ह यौ ठाकुर। हाँ कनि ठीक से कटियौ धिया पुता आइ ठीक से काटि दियौ। हाँ ठीक से काटि दियौ। चिकन से बुआ के पोटली पाली आ यहाँ खुरपी खींच ले छियै। केस छिला नहीं नहीं उ केस लगी उ खेत है खुद छिले आ घास से खुरपी नहीं है बैठू बैठू हां वो तो खिसियाऊ तो हम कथी कही आइ मर्दाबा मर्दाबा घर वाला के एना कहतै। सुन कहै छी अहाँ के कतौ नहीं मिलल ठाकुर जी कैला ये ले ले में ना कर ई मुख चोद के कोन केने देख हमरा तो छै हमरा तो मन खिसिया हमरा तो ना आगे कहली है कैंची धार बना के लेबै हमर अर्रे वाली बड़ खराब है। आब उ कहि देलकै हमर केस नोचि लेलक त यहाँ के नोची है। हम खिसिया नहीं छी। हाँ तो कथी हम खिसिया नहीं छी। हाँ आ जाहि दिन हम खिसिया गेली हाँ ताहि दिन हम पीते 6 महीना झोरा नहीं फिरे छी हम बस। हाँ तब नहीं पीता कहलिए के हाँ जे आब केस सबके सबके छोट उट कऽ देलिए। हाँ हाँ आब जे रहि गेलै से नहीं नहीं ओतबे पर रह दियौ है ओतबे कि पर नहीं? रह दियौ। हाँ। आब हम रहि गेलै से हमरा दक्षिणा उक्षिणा दू अहाँ सब हम चलू। कथी लेबै? दक्षिणा दक्षिणा हमर अर्रे वाली जे है से बौआ के मामी दैये देलक, बौआ के मौसी दैये देलक, तऽ आब कथी दक्षिणा लेबै? ई बौआ के मौसी आ मामी सब दक्षिणे होइ है? तऽ कथी पैसा होइ दक्षिणा? आब उ सब दक्षिणा नहि भेलै। उ कहीं दक्षिणा भेलै? तऽ ये हमरा गाँव में चले है। अहाँ के देली बुआ के मौसी, बुआ के मामी, बुआ के फुआ, सब दक्षिणा भेलै। ये हमरा कहियौ ना। कहबे तऽ करै छी, अहूँ कहबे करै छियै। नहीं नहीं, एहि सब के लऽ के हम खेत में हर जोतबै। हैं? ये दक्षिणा में भेल। अच्छा 20 गो रुपया दक्षिणा दऽ दियौ। से कह चाही ने। हाँ दऽ दियौ 20 गो। नहीं नहीं, लाव लाव दक्षिणा लाव लाव लाव। आर तोरी के नहीं तन 20 रुपया वो चोरा के। 20 रुपया के फीस है। 20 रुपया के फीस मूरन के? मूरन के 20 रुपया फीस। आ ओकर मामी ले लिए से अलगे ले लिए, ओकर मौसी के ले लिए से अलगे ले लिए। अच्छा अहाँ के जे रह गेल ने, हाँ बौआ के जे बियाह करबै कि ने, हाँ तो ओकरा बियाह में सब दऽ देब। सब दऽ देबै कि ने? हाँ। ओह खौआ सब खौआ खा गेलै आ पचौआ पचा लेलकै है कि ना, बिगड़ुआ बिगाड़ि देलकै। हमरा बुझाइ आमदनी आई दूरा पर के खत्म है से बढ़िया। हमरा घर लगे शिकायत नहीं करब। नहीं हम शिकायत करै छी, कहबै की? हाँ। बड़ देलक। हाँ हाँ बड़ लेलक। बिल्कुल बहुते देलकै। हाँ हाँ मौसी देलक, एकदम तऽ मामी देलक। ये हाँ चलन तऽ बुआ के लग घरे। आब ठाकुर जी के विदा कऽ दै छियै। हाँ अहाँ बौआ के लऽ जाउ ने। हमहूँ आइ दूरा पर से भेलने जाइ छी। हाँ भेलने जाइ छी। चल चल नहा। चल चल नहा ले चल। ठाकुर जी हाँ तऽ दुखी भऽ के तऽ नहि जाइ छी कि ने? नहीं नहीं, दुखी भऽ के तऽ नहीं हम जाइ छी, बड़ शान के बात है। हाँ है कि नहीं? हाँ। एकदम हम खुशिये में छी। अच्छा कहलियै हाँ जे बेटा के बियाह में देबै कि न? एक एक पाई जोड़ के अलग से अहाँ के एक पल्ला धोती देब। एक पल्ला? हाँ। अच्छा। आ जे दक्षिणा हेतै हाँ। उ सबटा अहाँ के जोड़ के दऽ देब। सबके दऽ देबै। चलू।